पनिया के जहाज से पलटनिया बनी है पिया, पलटनिया बनी है पिया, नेने है हो, नेने है हो पिया, झूम का बंगाल से नेने है हो पिया, झुमका बंगाल से। बाप रे, लगै छै जेना सड़ै छै ई अचार। कहलियै रहए रौदामे सुखै लए दऽ दै लए, तऽ नहि के नहि देलकै। आ देखो केहन भऽ गेलै। आब एगो एगो कऽ एकरा बिथारबै, रौदामे देबै, तभिए ने ई नीकसँ सुखतै। साँझमे मसाला धऽ देबै एकरा। जाइ छियै, अभी एनाही पसारि देबै। बाप रे, हमरा तऽ अचार बगैर एको दिन नहि बनै छै। सबसँ बेसी घरमे अचार हमही खाइ छी, हमरे नीक लागै छै। आ सब्जी साग नहि रहल, अचार रहल तऽ लोक दालि भात संगे अचारो खा लेलक की। अरे कनिया, ई की कऽ रहल छी अहाँ? अचार बनबै छी बाबू। हे भगवान, अइ अहाँके कनिकबो दिमाग नहि अछि? अहाँके अपना जे मोनमे हैत सएह करबै? देखथिन तऽ ई कोन हम खराब काम करै छियै जे ई गोसाइ छथिन हमरा पर? अहाँके मना केने छलहुँ ने कि विवाह के घर छै, एहि विवाहके घरमे ई खट्टा सामान नहि कोनो चीज बनै छै। हैं, अहाँ अशुभ करेबै की? अच्छा, अचार हम बनेलियै तऽ अशुभ भऽ गेलै बाबूजी? आ बियाह के घर में जे तौला तौला दही आबै छै से नहि अशुभ होइ छै? बाराती जे खाइ छै से नहि अशुभ होइ छै? हमरा बुद्धि सिखबै छै? आब दही आ आम में फर्क छै कि नहि छै? दही में जे आम मिला देबहक, दूध में आम मिला देबहक तऽ फाटि जेतै ने। दूगो फाड़ा धऽ देबनि तऽ चटि चटि कऽ खेथिन। अरे, तऽ बियाह के बाद नहि बना सकै छलहक? नहि, हम अखन बनेबै। के बनेबहक अखन? सबटा के हम फेंक फाकि देबह। कहि देलियै हन। ओहिना हम 30 रुपया कीन कऽ अनली हन ओ डीह घाट पर से। आ फेंक देथिन, फेंक देथिन तऽ अखनी हम चुआ लेबनि सब रुपैया। हिनका कथी बुझ पड़ै छनि? मेहनत नहि लागै? नहि, नहि। भरि दिन हम ओहि दिन चिरली आ रुपैया नहि, नहि, रुपैया बाबू के घर से आयल छलह। कहै छै रुपैया जे चुआ लेबै से हमरे पाइ के नाम किनने हेबक। तऽ हिनकरे पाइ के किनिया तकर की माने? आँ, अचार बनेली तऽ कोनो खराब बात भऽ गेल? आ बियाह के खर्च तऽ कथी करतै? जखन दही आम चूड़ा जे पड़ै छै बरियाती के तखन ने खराबी होइ छै। घरमे हम अचार बनेली तऽ खराबी भेलै? अरे, बियाह के घर में खट्टा सामान नहि बनै छै से कहलियऽ तोरा। बियाह के बुद्धि नहि सिखैथिन। जाथिन दूरा पर, देखथिन के गाय भैंस के। यानी हम गाय भैंस के देखिए? आ जे काज नहि करऽ के चाही से काज तू करबह। तोरा जे छै ने छौड़ा माथ पर चढ़ेने छ। नहि, हिनकारा चढ़ेतै, हमरा केला चढ़ेतै? तऽ हमरा किया नहि चढ़ेतै? बाप छियै, जन्मेने छै, तऽ हमरा नहि चढ़ेतै तऽ तोरा चढ़ेता? आँय, हम तऽ घर के नौकरानी छी। हमहूँ तऽ ओकर बहु बनि के आयल छी, मलिकाइन बनि के। हमरा केना चढ़ेतै कपार? तऽ बहु बनि के आयल छक ने, तऽ बुढ़वा एखन गार्जियन छै। बुढ़वा जे कहतऽ से तोरा करऽ पड़तऽ। बकर बकर करै छै, कनिको संस्कारे नहि छनि। गार्जियन छथिन तऽ गार्जियन जकाँ रहथिन। घर में हम रहै छियै, हम नहि जानबै कोन काम नीक होतै, कोन काम बेजाय हेतै से? यानी हम जे कहबह से तू नहि मानबह, तोरा अपना जे मन हेतऽ सएह करबहक ने? हँ, हमरा जे मन हेतै से करबै। गेलै कतऽ छौड़ा? गेलै कतऽ छौड़ा? ए मंगला छड़े, ए छोड़ा मंगला। की भेलै बाबू? कथी ला तू हल्ला करत रहै छा भोरे भोरे? एम्हर, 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 एहिठाम। की भेलै? घर के गार्जियन के? गार्जियन तऽ तू ही छह। हम छियै ने? हँ। तऽ हम तोहर जनमल छियौ कि तू हमर जनमल छे? ओ हम तोहर जनमल छियै। तऽ ए एकरा किया ने की कहिए, एकर मुँह के बंद करा नहि तऽ हमरा तामस बुझै छी ने, ब्लड प्रेशर जे अबै छै तऽ एहि ठेहुनसँ लऽ कऽ एहि माथ तक थर थर काँपऽ लगै छै। आँय हौ, भेलै की? आखिर बात की भेलै? घरमे विवाह छै ने रौ? हँ, से तऽ छोटका छोटाके बियाह 26 तारीख के डेट पड़ल है। डेट पड़ल छै। हँ। तऽ पंडीजी की कहने छलहुँ? पंडीजी कहने छलियै जे घरमे आमके अचार तचार खट्टावला कोनो सामान नहि बनायब बियाह तऽ, कियाकि बड़का बौआके बियाहमे जे अहिना अचार बनल छलैए तऽ खुटका लागि गेल छलै ने। हँ, से तऽ लागिए गेल छलै। आ देखी, मना केने छलियै। तऽ बना लेल तऽ कतला ओहि दिना भेजलखिन एक मटकुरी दही लऽ कऽ जे सगुन के जैतै। ओ नहि, अब सगुन होइ छै? है, दही खुटका नहि होइ छै। नहि। दही शुभ मानल जाइ छै। हँ। कतौ जे लोक जाइ छै घर जाइ छै से अशुभ हैं? मानल जाइ छै, अचार अशुभ मानल जाइ छै। हमरा नहि पट्टी पढ़ैथिन। कहि देलियै। एकर मुंह के बंद करा बौआ। यै हैं? ना सुनू। कथी छी? बाबू सहिए ना कहि रहल है, शुभ काम में जे खट्टा करबै तऽ फेर अशुभ भऽ जेतै ना। कन्ना के खट्टा अशुभ होइ छै से हमरा समझाउ, हम समझऽ चाहै छी, समझा। देखियो, कोई भी शुभ काम होए तो शुभ शुभ के होए के चाहिए, मीठा मीठा चीज होए के चाहिए। एक साल तक लोग किया कहे घर में अचार नहीं बनबे, एक साल तक किया कहे मरनी के भोज नहीं खाए ले, ई सब अशुभे चीज ना भेलै। एकरा जे कहबै ना, पता नहीं my बाप कोन संस्कार एकरा सिखा के कहि देलियै ने, पठेने हमरा छै। माय बाप लग हैं? छथिन दुनू। बाप रे, बाप एकर बाप तऽ पंडित बड़का छथिन, बड़का पंडित। भाषण दै छै। ना। हँ, धर्म के बात करै छै, कर्म के, संस्कार के आ बेटी के संस्कार। अच्छा ठीक है बाबू, हम एकरा समझा दै छियै, तू जा। हमरा की समझेबी मर्दाबा? दुनू बाप बेटा जे पंडित छै ने, पतरा जे पढ़ै छै से बैठ कऽ पढ़ैत रह। अखन के बाद हम घर में एगो काज नहि करबै। कहि दै छियौ बौआ, अखन से यदि एकरा पर लगाम नहि लगेबै ने तऽ एक दिन माथ पर चढ़ि कऽ पेशाब करतौ, कहि दै छियौ। हँ। बाप रे बा, हमरा तऽ कुछ समझ में नहि आब हम की करिए। साला बहू के पाछ लड़ै छियै तऽ बाबू नाराज भऽ जाइ है, बाबू के पाछ लड़ै छियै तऽ बहू नाराज भऽ जाइ है। हमरा तऽ कुछ समझ में ना, बीच धार में हम फसल छी, मझधार में। आब अहें सब बतैयौ श्रोता बंधु, हम केकर पैछ लड़िए, बाबू के पैछ लड़िए कि बहू के?